परमेश्वर बाजै छथिन, सम्पूर्ण मनसँ परमेश्वर पर अहाँ भरोसा रखियौ आ अपन समझ के सहारा नहि लियौ आ हुनके स्मरण कऽ कऽ सभ काजके करियौ, तहने वएह अहाँके लेल सीधा मार्ग देखेथिन। आशाक इजोत कार्यक्रम के यह लक्ष्य आ उद्देश्य अछि कि अहाँके परमेश्वरके राहमे मजबूत करबाके अपन जीवनोमे मार्गदर्शन भेनाइ। कृपया कऽ कऽ देखू आ सुनू, जाहिसँ परमेश्वरक अहाँके जीवन जिंदगीके ज्योति ठहरैक। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। आजुक दिन हमरा सब एकटा नव पोथीक अध्ययन आरंभ कऽ रहलहुँ हेँ। एहि पोथीक नाम थिक अयूब। अयूब कवितात्मक शैली के प्रथम पोथी पवित्र पोथी बाइबिलक थिक। एहि श्रेणी में आर पोथीक नाम सेहो लेबल जा सकैछ, जेना भेल भजनक पोथी, नीतिक पोथी आदि। तकरा बाद सभोपदेशक नामक जे पोथी थिक तकरो हमरा सब कवितात्मक शैलीक पोथीक संज्ञा दऽ सकलहुँ हेँ आदि। कवितात्मक पोथीमे कल्पनात्मक कथाक बात आबि सकैछ, मुदा ई आवश्यक सेहो नहि थिक कि कवितात्मक शैलीमे सबटा बात कल्पनेक जकाँ आबि जेतैक वा आबि सकैछ। हिब्रू कवितामे एक्के विचारक बेर-बेर आनल जाइत अछि। जे वार्तालाप अयुबक पोथीमे अछि ओ कवितात्मक शैलीमे अछि। अर्थात अहाँ बाजि सकलहुँ हेँ कि पिता परमेश्वर सब तरहसँ मनुख जातिके तैयार कऽ रहल छथि। एहन कोनो विधाक ओ छोड़ैके फेरामे नहि छथि जे हमरा लोकनि प्रभुक वचनके नहि बुझिक। आब एहि पोथीके रचनिहार के छथि, अर्थात परमेश्वरक प्रेरणासँ भरि कऽ एहि पोथीके के लिखने छथि? हम बेसी नीक शैलीमे कहब कि किनकासँ परमेश्वर अपन वचनक एहि रीतिसँ लिखबौने छथि। एहि पोथीक रचनिहार के थिकाह, एहि बातक ऊपर मतंतरण अछि। केओ कहैत छथि जे एहि पोथीक रचनिहार मूसा रहथि। दोसर विचारधारा छैक जे एहि पोथीक रचनिहार एजरा अछि। एहि पोथीक लेखक हुनके लोग मानैत छनि। तरह तरहक विचारधारा आबैत अछि कि पोथीक रचनिहार के छथि। केओ केओ कहैत छथि जे अयुब स्वयं एहि पोथीक रचनिहार थिकाह आ केओ एहि पोथीक रचनिहार इलुईक मानैत छथि। एहि पोथीक रचनिहार हुनको कहैत छथिन। अर्थात अयुबक पोथी तकर 32 अध्याय आ 16 आर 17 पदमे एहि तथ्यक ऊपर इशारा कयल गेल अछि जे एहि पोथीक रचनिहार वास्तवमे के छथि। ओतऽ बखान मिलैत अछि। जँ अहाँक लग पवित्र पोथी बाइबिल अछि तऽ अहाँ खोलि कऽ पढ़ि कऽ देख सकलहुँ हेँ। 32 अध्याय के 16 आर 17 पद। इलुई जाहि रीतिसँ कथा कहैत छथि तऽ ई लागैत अछि जे एहि पोथीक रचनिहार वएह थिकाह। एहि पोथीक एकटा आओर रुचिकर बात आबैत अछि जे एहि कथाक नहि बतायल जा सकैछ। अयूब कोन कालक निवासी रहथि? ध्यान दियौक, अयूब कोन कालक निवासी रहथि सेहो एहि पोथीक एकटा बड्ड नीक आर बड्ड रुचिकर कथा थिक आ अहू बातक पक्का पक्की नहि बतायल जा सकैछ जे ओ कतऽ रहैत रहथि आर ओ कोन कालक लोक छलाह। मुदा इतिहासकार सब अर्थात बाइबिलक जानकार सब एहि बातक वा एहि तथ्यक भौगोलिक प्रक्रियासँ अध्ययन कयने छथि। जे नाम सब आ जे स्थान सब उठि कऽ आबैत अछि जे ओ कतऽ के छलाह, ओ स्थान छल ऊज। अर्थात ऊज नामक स्थानक कतऽ पक्का पक्की बतायल नहि जा सकैछ जे ओ स्थान अखन कतऽ अछि। किएक तऽ एहि पोथीमे कोनो एहि तरहक हिसाब किताबक नहि बतायल गेल अछि जे एहि बातक हमरा लोकनि बाजियैक जे ओ कतऽ के रहथि वा ओ स्थान कतऽ रहै। मुदा हमरा हिसाबे अयुबक पोथीके अहाँ ओहि कालमे लिखल गेल, अर्थात ओहि कालमे जाहि कालमे हिब्रू व्यवस्थासँ कवितात्मक शैलीमे लोग पोथीक रचना करैत छलाह, ओहि कालक अहाँ मानि सकैत छी। एहिठाम किछु बातक बतायल जा सकैत छै जे ओ अमुक कालक लोक छलाह। एहि कालक विशेषता यह छल जे एहि कालक लोक बहुत दिन जीवित रहैत छलाह। अयूब 140 बरख धरि जीवित रहता, किएक तऽ ओ अपन चारिम पीढ़ी धरि एहि बातक बतौने छथि। अयूबक पोथी तकर 42 अध्याय आ तकर 16 आर 17 पद एहि बातक सत्यापन कऽ दैत अछि। अयूब अपन परिवारक लेल पुरोहितक जकाँ काज करैत छथि। ई बात सेहो एहि पोथीमे बड रुचिकर हिसाबे बतायल गेल अछि। तऽ पहिल तथ्य भेल अयुबक उमेर आ दोसर तथ्य भेल ओ ओहि कालमे अपन परिवारक लेल पुरोहितक जकाँ स्वयं काज कऽ रहल छथि। उत्पत्ति तकर 36 अध्याय आर तकर 10 पदमे एहि बातक सेहो बतायल गेल अछि। तैँ ई कहल जा सकैछ जे अयूब याकूबक कालके बा समकक्षक लोक रहैत। एहि पोथीमे बड पैघ दर्शन अछि आर ओ बड पैघ साम्राज्यक दिस आ समाधानक दिस सेहो हमरा सब गोटेके लऽ गेल अछि। तैँ पवित्र पोथी बाइबिलमे अयूबक पोथी बहुत लोकके खूब नीक प्रिय पोथी छनि। अयूबक पोथी के ऊपर प्रकाश जँ अहाँ डालबे तऽ अहाँ पायब जे ई धर्मी लोकक एकटा कष्ट सहबला पोथी थिक। अर्थात एहि पोथीमे बतायल गेल अछि कि धर्मी लोकक कष्ट सहऽ पड़तनि। अयुबक पोथीके जे लिखल गेल काल छल, जाहि कालमे अहाँ बता सकलहुँ हेँ तकरा अहाँ 3 भागमे बाँटि सकैत छी। पहिल प्रभाग छल शैतानक बाट बन्द भऽ जाइक। दोसर, अयूब अपना ऊपर स्वयं एहि बातक सत्यापित करैत छथि। अयुबक पोथीमे हमरा सभक धारस बन्हबाक शिक्षा सेहो दैत अछि। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी मुख्य रूपेँ एहि पोथीमे 3 तरहक शिक्षा देवल गेल अछि। एक बेर आर सुनियौक कि अयुबक पोथीमे अहाँ एहि 3 बातक सीख सकलहुँ हेँ। पहिल बात भेल शैतानक बाट बन्द भऽ जेतैक। दोसर शिक्षा अछि अयूब अपना ऊपर स्वयं एहि बातक सत्यापित कऽ दैत छथि। आ तेसर बात, अयुबक पोथी हमरा सभक धारस बनबाक शिक्षा दैत अछि। एहि तरह हमरा लोकनि बाजि सकलहुँ हेँ कि एहि पोथीके महात्म्य बहुत बेसी छैक एखनो परिप्रेक्ष्यमे, अर्थात आजुओक परिप्रेक्ष्यमे। संसारक बहुत विद्वान एहि पोथीके अपन आदर्श मानैत छथि, विशेष कऽ कऽ जे दुखित लोक छथि। अयूब एहि बातक ऊपर बड एकाग्रचित छलाह जे परमेश्वरक उपस्थिति एहि संसारमे अछि। ध्यान दियौक, अयूब एहि बातक ऊपर बड एकाग्रचित छलाह जे परमेश्वरक उपस्थिति एहि संसारमे अछि, किएक तऽ परमेश्वर सभक मनक फिरेबाक अवसर दैत छनि, अर्थात सब गोटेके अपन अपन जिंदगीमे मोन फिरेबाक अवसर दैत छनि। मुदा अयूब अपन गलतीके अपन सृजनक हराक, अर्थात जे हुनका सृष्टि कयने छथि, अर्थात पिता परमेश्वरके ऊपर ओ दोख नहि लगाबैत छथि। एहि पोथीके मुख्य रूपे 3 भागमे बाँटल जा सकै छै। तहन पहिल भागक देखियौ, नाटक प्रभाग अर्थात वार्तालाप। एहि अध्यायमे अर्थात 1 और 2 अध्यायमे अहाँ एहि बातक देखैत छी। दोसर विभाजन अछि वार्तालाप अर्थात कवित्व शक्ति। कवितात्मक प्रक्रिया एहि पोथीके दोसर मुख्य विभाजन थिक। तकरा अहाँ 2 अध्यायसँ लऽ कऽ 11 अध्याय धरि आ तकरा बाद 42 अध्यायके 6 पद धरि देख सकैत छी। तेसर जे गंभीर बात थिक, अर्थात तेसर जे गंभीर विभाजन थिक एहि पोथीके, तकरा अहाँ गंभीर वार्तालाप मानि सकलहुँ हेँ। एहि बातक अहाँ अध्याय 42 के 7 पदसँ लऽ कऽ 17 पद धरि मानि सकैत छी। आब अहाँ एहि तीनों प्रभागके अर्थात तीनों मुख्य विभाजनके अपना हिसाबे 3-3 भागमे बा 4-4 भागमे अलग अलग कऽ सकलहुँ हेँ। आखिरी प्रभावमे अयुबक आशीषक अर्थात हुनका जिंदगीके ऊपर परमेश्वरक आशीष आबि गेलैक। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि अयुबक जिंदगीमे पिता परमेश्वरक महान काज भेलैक। तहन आब अहाँ बुझि गेल होबेक कि एहि पोथीके महत्व कतेक अछि आर एहि पोथीके कतेक महत्व आजुओक जिंदगीमे अछि आ विशेष कऽ कऽ अहाँक जिंदगीमे अछि। स्वर्ग आर धरती परक नाट्य। आजुक विषय वस्तु हम एहि तरह राखलहुँ हेँ एहि पोथीके, किएक तऽ हमरा सब एहि पोथीके अध्ययन आरम्भ कऽ रहल छी। ऊज देशमे अयूब नामक एकटा पुरुष छलाह। ओकरा आओर सीधा रहैत आओर परमेश्वरक भय मानैत रहैत आओर बुराइसँ परे रहैत छलाह। एहि बातक अहाँ सत्यापन एक अध्यायक एक पदमे कऽ सकैत छी। अहाँ एक बेर आर एहि पदक देखबैक। ऊज देशमे अयूब नामक एकटा पुरुष छलाह। ओ खरा आओर सीधा रहैत आओर परमेश्वरक भय मानैत आओर बुराइसँ परे रहैत छलाह। ऊज नामक देश कतऽ अछि, ई एकटा बड्ड महत्वपूर्ण अध्ययन थिक। एहि बातक अलावा आर किछु भौगोलिक परिदृश्य एहि बातक ऊपर नहि कहैत अछि। इतिहासकार साहेब, एकटा इतिहासकार जे पूरा विश्वमे विख्यात छथि, ओ कहैत छथिन कि एहि बातक ऊपर एकटा बात बतायल जा सकै छै बा बखान देवल जा सकै छै जे ऊज देश कतौ ओहि प्रभागमे छलै कि जतऽ खाली बालुए बालू रहैके। उत्पत्ति 10 अध्याय तकर 22 पदसँ लऽ कऽ 23 पदमे ऊजक आरामक पुतक सेमक पुतक रूपमे बतायल गेल अछि। अर्थात जतऽ ओ बसि गेल छलाह हुनके नामसँ एहि देशक बा एहि प्रदेशक बा एहि स्थानक नामकरण भऽ गेल रहैक। उत्पत्ति 22 अध्याय आ तकर 20 पद आर 21 पदमे ऊजक एहि बातक बतायल गेल अछि जे ओ नाहोरक पहिलौठाक रूपमे बतायल गेल छनि, अर्थात छलाह जे अब्राहमक भाय रहथि। इतिहासकार साहेब एहिठाम कहैत छथि जे ऊज प्राचीन नगर दशमिकक प्रणेता छलाह। ध्यान दियौक, इतिहासकार साहेब एहिठाम कहैत छथि जे ऊज प्राचीन नगर दशमिकक प्रणेता छलाह। ओहि कालमे दशमिक सम्पूर्ण संसारक सबसँ पुरना नगरीक रूपमे जानल जाइत अछि। तहन हमरा सब बाजि सकैत छी जे अयूब कतौ सीरिया रेगिस्तानमे रहैत छलाह। आब तऽ स्पष्ट कनेक भऽ गेल, किएक तऽ इतिहासकार सब एहि बातक खोज कऽ रहल छथि। तहन हुनक जे अंतिम बात एहिठाम अयलै ओहिमे बतायल गेलै कि ओ सीरिया रेगिस्तानमे कतौ रहैत छलाह। आ इएह ओ रेगिस्तान छल जतऽ परमेश्वर प्रेरित पौलुसक पठौने रहथि, जतऽ ओ अपन एहि बातक सिद्ध कऽ देने रहथि कि पिता परमेश्वर हमरा एहिठाम किएक पठौने छथि। आर एहिठाम ओ अपन स्नातकोत्तरक शिक्षा सेहो प्राप्त केने रहथि। परमेश्वर अपन बहुत दासक ओतऽ सिखौने रहथि। अहाँक ऊज नामक स्थान आर हमर ऊज नामक स्थानक देखबाक इच्छा होइत, किएक तऽ ओतऽ अयूब रहैत छलाह। हमरो मोनमे एक बेर भेल कि किएक नहि ओहि स्थानक दिस जाउँ, मुदा हम नहि जा सकैत छी। हमरा सभक बतायल गेल अछि जे अयूब पक्का छलाह, अर्थात परिपक्व रहैत। मुदा आजुक युगमे आ अहू युगमे, जाहि युगमे हमरा लोकनि अखन रहैत छी, लोकसभ अयुबक दृष्टिकोणसँ संसारक देख सकैत अछि, किएक तऽ संसारक दिस अयुब कनेक दोसर दृष्टिकोणसँ ताकैत रहथिन। हुनका परमेश्वरक ज्ञान रहनि, तहन कहल जा सकैछ जे ओ हमरो सबसँ अलग तरहक लोक छलाह। अर्थात ओतेक दुख तकलीफमे रहलाक बादो अयूब कहियो अपन प्रभुसँ फरक होयबाक बात नहि सोचलखिन। आगू हमरा सब देखब जहन एहि पोथीक अध्ययन आओर गंभीरताक साथ गंभीर भेल जायत। हुनक 7 बेटा आर 3 बेटी रहनि आ फेर हुनक 7000 भेड़ बकरी, 3000 ऊँट, 500 जोड़ी बैल और 500 गदहा और बहुत संख्या में दास हुनका सबक लग रहनि, अर्थात यौवक लग रहनि। मुदा हुनका लग अतेक सम्पत्ति रहैक जे ओ ओहिठाम बहुत सुखी भऽ कऽ अपन जिनगीके व्याप्त चलाबैत रहैक। एहिठाम ओ व्याप्त भऽ कऽ अपन जिनगीके चलाबैत रहैत। जँ अहाँ एहि बातक सत्यापन करऽ चाहैत छी तऽ हमरा सङ्गे अहूँ खोलि लिअ अयुबक पोथी तकर 1 अध्याय आ तकर 2 आर 3 पद। तहन हमरा सङ्गे अहूँ पढ़ियौक। हुनका 7 बेटा आर 3 बेटी भेलनि आर फेर हुनक 7000 भेड़ बकरी, 3000 ऊँट, 500 जोड़ी बैल आर 500 गदहा आर बहुत संख्या में दास दासी रहनि। मुदा हुनका लग अतेक सम्पत्ति रहनि जे ओ खूब नीकसँ रहि सकैत रहथि। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि अयुबक जिनगीमे परमेश्वर सब किछु देने रहनि। अयुबक 10टा धियापुता रहनि मिलाजुला कऽ, बा एना अहाँ बाजि सकैत छी कि हुनक परिवार भरल पुरल रहनि। ओ बड्ड धनिक छलाह आर ओ सब बड्ड आराममे अपन जिनगी बिताबैत रहलाह। आ ओहि कालक अनुसार हुनका सभक लग यातायातक सुविधा सेहो रहनि, तेँ ओ अपन व्यापारके बड्ड नीक रीतिसँ करैत छलाह। अर्थात सुख सुविधाक समस्त समाधान आ समस्त साधन हुनका लग रहनि ओहि कालक रीतिसँ। आ हुनक बेटा सब अपन अपन दिन पर खाय पियक लेल जाइत रहथि और अपन तीनों बहिनक अपन संगे भोजन करबाक हेतु बजाबैत रहथि। एहि बातक अहाँ 4 पद में देख सकैत छी। अर्थात हुनका हृदय में महानताक साथ अपन भाई बहिनी के प्रति बात रहनि, अर्थात भाई बहिनी में खूब मेल मिलाप रहनि। एना सोच गप में बाजल जा सकै छै। हमरा सब जानैत छी कि जहन प्रभु अहाँक संगे छथि तहन अहाँक विरोध में केओ नहि आबि सकैत अछि। मुदा एहि सब सुख सुविधाक मध्य में अयुबक लग बड महान डर सेहो रहनि हुनक हृदय में। और जहिया जहिया ओ जेवनारक दिन पूरा भऽ जाइत रहैक तहिया तहिया अयुब हुनका बजा कऽ पवित्र करैक आर बड़का भोर में उठि कऽ हुनक गीतक अनुसार होम बलि चढ़ाबैत रहैत। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि अपन धियापुताक गिनतीक अनुसार पिता परमेश्वर के बलि चढ़ाबैत रहैत। कदाचित हमरा सब एहि बातक नहि जानैत छी, मुदा जँ हमरा सब परमेश्वरक वचनक अध्ययन में लागल रहब तऽ एहि सबटा बातक हमरा सब सीख सकैत छी। आ जतेक बात हमरा सभक लग अछि जे नीक नहि अछि तकरो हमरा लोकनि त्याग कऽ सकैत छी। ओ परमेश्वरक होम बलि एहि दुआरे चढ़ाबैत रहैत कारण छल ओ अपना आपके परमेश्वरक नजरिमे सदा नीक रहबाक कोशिश कऽ रहल छलाह वा करैत रहैत। तैँ हमरा लोकनि आरम्भेमे देखैत छी कि अयुब बड खरा मनुख छलाह आ परमेश्वरक इच्छाक अनुसार चलैत छलाह। पवित्र बनेबाक प्रयास हमरा लोकनि कऽ सकैत छी अपनो अपनो जिनगीके। एहिसँ बढ़ि कऽ आर दोसर कोनो काज नहि भऽ सकै छै जँ हमरा सब पवित्र भऽ कऽ परमेश्वरक शरणमे आबी, किएक तऽ परमेश्वर कहैत छथि कि हम पवित्र छी तैँ अहूँ पवित्र बनू। एकर अर्थ इएह भेल जे ओ सर्वदा प्रभुक नजरिमे उचित ठहरैत छलाह आर दोसर बातमे ओ अपन परिवारक लेल खूब नीक पुरोहितक जकाँ काज करैत छलखिन। तहन अहाँ बाजि सकैत छी कि अयुबक काल बहुत पुरान काल रहैक। हुनका धियापुताक सेहो बड सावधानीके साथ ओ पालन पोषण करैत रहथि। ओ अपन पुतक लेल होम बलि चढ़ाबैत रहथि आ होम बलि प्रभु यीशु मसीहक दिस दर्शाबैत अछि। ध्यान दियौक, होम बलि प्रभु यीशु मसीहक दिस दर्शाबैत अछि। ई आदमी प्रभुक खास आदमी छलाह, अर्थात पूर्ण ईश्वरवादी मनुख ओ रहथि। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि पिता परमेश्वर हुनका जिनगीमे काज कऽ रहल छलैक। आब हमरा सब देखब कनि स्वर्गक दिस। आर एहि घटनाक्रमक बाद हमरा लोकनि सुनलहुँ हेँ कि ओ बड नीक छलाह, पवित्र रहथि आर स्वयंके पवित्र करबाक कोशिशमे छलाह, तैँ स्वर्गमे एकटा घटना एहिके बाद घटैत अछि। एहि खेलक दोसर दृश्य स्वर्गमे खुजैत अछि आर ई दृश्य बड उत्तेजनात्मक सेहो अछि। नहि तऽ अयुब आर नहि तऽ केओ ओहिठामक ओहिठाम देखाइ पड़ैत अछि। इएह ओ बात हमरा सभक प्रभुक संग आनैके कोशिश करैत अछि, किएक तऽ अयुबक देख कऽ शैतानक मनमे भ्रम भऽ गेलनि कि एहि आदमीके हम बहका सकैत छी, एहि आदमीके हम दिग्भ्रमित कऽ सकैत छी। मुदा एहि दुआरे शैतान ओतऽ पहुँचैत छथि, अर्थात स्वर्ग धाममे, आर पितासँ आज्ञा मानैत छथि कि अहाँ हमरा आज्ञा दिअ, हम अहाँक एहि मनुखके जिनका अहाँ खरा कहैत छी हुनका हम बहका देबनि। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि स्वर्गमे एकटा घटना घटैत अछि। एक दिन यहोवा परमेश्वर पुत हुनका सन्मुखमे उपस्थित भेलाह आर हुनका बीचमे शैतान सेहो चलाह। एहिठाम हमरा लोकनि देखै छी एहि बातक पद 6 मे, तहन हमरा संगे आउ एहि पदक हमरा लोकनि पढ़ब। एक दिन यहोवा परमेश्वरक पुत हुनका सन्मुखमे उपस्थित भेलाह आर हुनका बीचमे शैतान सेहो अयलाह। अब देखियौ एहिठाम स्वर्गक दृश्य। एक रोज प्रभु परमेश्वरक सन्मुखमे हुनक पुत आर शैतान उपस्थित भेलाह बा होइत छथि जेना अहाँ नीक रीतिसँ बुझियौक, मुदा हम तऽ हुनका विषयमे बड्ड कम जनैत छी। कारण छल ओ सब तऽ बड्ड बेसी संख्यामे ओतऽ रहैत आ तहन अपन कथाके बड्ड नीक रीतिसँ ओ बताबैत छथि। ओ सब तऽ मनुख छलाह, मुदा जे केओ परमेश्वरक शरणागत भऽ जाइत अछि ओ प्रभुक लोक बनि कऽ एहि संसारमे जीवित भऽ सकैत छथि बा रहि सकैत छथि। एहिठाम बताओल गेल अछि जे शैतान सेहो हुनका सभक मध्यमे उपस्थित रहैत। ध्यान दियौक, एक बेर हमरा दिस। एहिठाम बताओल गेल अछि जे शैतान सेहो हुनका सभक मध्यमे उपस्थित रहैत। मुदा शैतान ओतऽ कतऽसँ आबि गेल रहैक बा ओ बजाओल गेल छलाह, सेहो एकटा प्रश्न चिन्ह बड शोचनीय भऽ जाइत अछि। बा एहि तरहके प्रबंधन प्रभु यीशु मसीहके रहनि सेहो भऽ सकैछ। यहोवा शैतानसँ पुछलनि, अहाँ कतऽसँ आबि रहल छी? एहिठाम जेना अहाँ जनैत छी कि पुरना कालमे परमेश्वरके पवित्र पोथी बाइबिलमे यहोवाक रूपमे पुकारल जाइत अछि। यहोवा शैतानसँ पुछलनि, अहाँ कतऽसँ आबि रहल छी? शैतान यहोवाक उत्तर देलनि जे धरती पर घुरैत फिरैत डोलैत डालैत आबि रहल छी। एहि बातक अहाँ एहिठाम 7 पदमे सत्यापन कऽ सकलहुँ हेँ। शैतान जाहि रीतिसँ अपन कथाके बता रहल छथि ओ बड्ड विचित्र आर हास्यास्पद सेहो लागैत अछि। मुदा जँ एहि बातक अहाँ गम्भीरतासँ देखबैक तऽ अहाँ पायब कि बड़ धूर्तताक साथ शैतान अयुबक जिंदगीमे महाकलेश आनैके कोशिश कऽ रहल छथि। ई धरती शैतानक कर्मभूमि अछि आ ओ एहि पर काज करैत अछि, किएक तऽ अखन धरि ओ पूर्ण रीतिसँ अधलोकमे नहि पड़ल छथि। दोसर कुरन्थियोक पोथी तकर 4 अध्याय आ तकर 4 पदमे शैतानक विषयमे बतायल गेल अछि। हवाक राजकुमार हुनका कहल गेल छनि। इफिसियोक पोथी तकर 2 अध्याय तकर 2 पदमे कहैत अछि जे एहि धरती पर शैतानक बहुत छूट छनि, तेँ हमरा सभक जागृतिक साथ अर्थात जागृतिक अवस्थामे रहबाक आवश्यकता अछि। शैतानक ओहि तरह हुनका छूट भेटल छनि जाहिसँ हमरा सब गोटेके सैद घड़ी सावधान रहबाक अछि, नहि तऽ हमरो सब हुनका चरणमे आबि सकैत छी। एहिठाम अहाँ बुझि गेल होयब शैतानक बात हम बाजि रहलहुँ हेँ, किएक तऽ ओ इएह चाहैत छथि आ लोक बहुत केओ एहन काज आजुओक परिप्रेक्ष्यमे कऽ रहल छथि। हमर मित्रवर, हमरा लोकनि देखैत छी कि शैतान बहुत धूर्त छथि, शैतान बड़ चलाक छथि। शैतानक अहाँ धूर्तक पिता बाजि सकलहुँ हेँ, ओ मनुख जातिके बहकेबाक प्रयास कऽ रहल छथि। यहोवा शैतानसँ पुछलनि, पुनः एक बेर वएह बात आबैत अछि। यहोवा शैतानसँ पुछलनि, की अहाँ हमर दास अयूब पर ध्यान कयलहुँ हेँ? किएक तऽ हुनका तुल्य खरा आर सोझा आर हमर सब बातक मानैवला आर बुराइसँ दूर रहऽवला आर दोसर केओ मनुख नहि छथि। एहिठाम जहन अहाँ 8 पदके देखबैक तऽ पायब कि पिता परमेश्वर हुनका कतेक मानैत रहनि। आब हमरा एहिठाम विदा होइके आज्ञा दिअ। जे किछु बचि गेल तकरा ऊपर हमरा सब दोसर दिन चर्चा करब, दोसर दिन अध्ययन करब। पाती लिखैत रहब, बिसरायब नहि। यीशुक नेह अहाँक जिंदगीमे सैद घड़ी बनल रहैक। आमीन। हमरा विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध भेल अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँके नजीक बाइबलसँ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन पर जरूर सम्पर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके एकटा सुखद आनन्दित दिन प्रदान करैक।